गे माय मरिया ले अइहा मोर अंगना पेनू पेनू हो ए! दुल्हा। छौड़ा कतऽ छ? छौड़ा देखियौ ने। ये भगवान, अरे कुटुम सब आबैत हेतै। आबै। ओकरा सब चीज बता देने छह कि नहि? हाँ हाँ। आँय? सब कहने छियै, हम सब तऽ ई कहने जे छियै। ढहलेलापन जे करतै कुटुम एला के बाद, तऽ कुटुम तऽ अहू बर भागिए जेतै। आँय, कते मुश्किल से ई रिश्ता हम केलिए। हमर बेटा के अहाँ कथी बुझै छियै? कुटुम भागतै? कुटुम तऽ देख के ए। लल्लैच जेतै, लल्लैच हाँ, तऽ जेतै। 5टा जे आयल छल हँ, तऽ किया ने बेटा के बियाह भऽ गेल? आँय? ओ कुटुम नहि नीक छलै। देखबै ने अहाँ, होइ छै कि नहि। आ गेला कतऽ है? कतऽ गेला रे छोरा? आबि गेलै, आबि गेलै। रे बाप रे बाप, रे बाप रे, रे मचौआ रे, ठीक से रह रे। केना करै छै बाबू के? गिरा देली। उठू रे, उठू। बाबू दिल देले, बाबू दिल देले। केना करै छै? उठू। कुटुम आबल, कुटुम आब आबि रहल छोड़। ठीक से रह। भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै। बच्चा छै, की करबै? बुलवा हमला कहियो देखे ने ताई होत गली माले तोला दनीते आबे तनीते। चुप ना, मेहमान अबै छथुन घटक देखऽ वाला। बियाह करबही? बियाह नहि करतै बियाह, छोड़ राख, नहि करतै। हम नहीं करबो बियाह तिया दो। नहि। मैं हम तोले तलब, हम बियाह नहीं करबो। हाँ, कहली हाँ, हमर भगवान। पुतहु एतै हैं, घर में खाना हे, पीना बनेतै। बहु नहि करबिही? न, हम नहीं तलब। हैं? धिया पहिना बजै छै, करतै ने तऽ की? ए, बहु नहि करबी तऽ हमर वंश केना चलतै? एते सम्पत्ति के भोगतै? आँय? सब भऽ जेतै, होतै। हम नहीं कोले ला ताई, हम ताई की कथी तोला ला? दिन की बेला तोला दुनु के थेबा करबो। हाँ। कामाल क देबो, दिया दे देबो। हाँ, तिया। कनिया नहि सेवा करतै? हैं, कनिया सेवा करतै? तू सुन। करबही, कमेबही। आइ तोहर घटकैती आबऽ वाला छौ, घटक। हाँ, लड़की वाला आबऽ वाला छौ। हाँ। तो ओहिमे हम की करबे? तू। सुन ना, सुन ना, बाबूजी कहै छथुन, सुन ना चुपचाप। हम जेना जेना कहै छियौ बेटा, हाँ। तेना तेना करीह, बुझल ना? हे, किछो जे पुछबो करत ना, हाँ। हाँ, तऽ नीक जकाँ जवाब दिह। हाँ। एना नहि करीह बकलेल जकाँ। ना, आँय? नीक जकाँ हाँ, रहिह। हाँ, हाँ। नीक जकाँ रहिह। हाँ। आ तोहर बियाह हम करा हाँ, देबह। कनिया बड़ एतऽ सुंदर लड़की आँय? छै बौआ रे। बहुत सुंदर लड़की छै। अच्छा ठीक है, तऽ एतनो पौधा लगा लिए। ऐसनो पाउडर? तू तऽ अपने गोर छ। नहीं, कनि लगा लेबै, मैं तपाल तो लेबै ने। नहि नहि, कोनो मेकअप नहि करऽ के छै। एसनो पाउडर लगबैया, मुँह छुछु नसन के छलै, एसनो आय, पाउडर। केना बजै छै? मुँह से सुंदर छै, एहन चिकन बाबू छै हमर। अच्छा ठीक है। कने बता देबै, बुझलियै? बता देबै। ठीक है, अहाँ तैयार नहि चिंता करू। हम तैयार होइला देते की? हाँ, जो जो, तैयार हो। जो बौआ, ठीक। चिकन लड़की छै, कहुना झूठ फूस बाजि कऽ हे भगवान, कहुना भऽ चाहै जाय छियै जे हमरा बेटा के बियाह भऽ जाय। भऽ जाय, हाँ। भगवान से हम विनती करै छियै, भगवान भऽ जाय एमरी। कुटुम आबिते हेतै, कुटुम आबिते आबिते हेतै। हाँ। जाउ ने तऽ, हम खाना पीना बनबै। हम देखै छियै। हाँ, देखू देखू। आबा आबा हो दुल्हबा पटना, हमर आबा, बौआ के बियाह आबा। हेतै। हाँ, बाप रे, आबियौ, आबियौ। आबि गेल। आबि गेल, हाँ। कुटुम। अहाँके घर ढूंढे में बड़ा दिक्कत हाँ, भेल हमरा। आ कोनो बात नहि। बात छै, बीच गाम में बसल छियै ने। हाँ। हाँ, तऽ कने दिक्कत भेल हैत। हे, ई हमर कनिया भेलखिन, हाँ, लड़का के माय। प्रणाम, प्रणाम। खुशी रहू, खुशी रहू। प्रणाम। अच्छा, ठाढ़ किया छियै अहाँ सब? ए, ए, टूटल कुर्सी लऽ कऽ हाँ, आब बौआ आबै छै। टूटल कुर्सी? हे। सुनू सुनू सुनू। हाँ। कुर्सी रहल दियौ, हमरा आरके खरे ठीक छियै। ए, खरे केना रहबै? यौ। ए, कनि आराम कऽ अपना लेथिन, के कहै छथिन, सोफा पर घरे बैठलियै, आराम कऽ लेथिन तब गद्दा ने। पर बैठलियै, ई टूटल कुर्सी अच्छा, कहै छै ओ सब गिर गप तिर सब जायब करै तऽ छै। चाहे टूटि जायब। आ तनी ना, ना। अरे, की भेल, की भेल? ना, कुछो ना, हमरा आरके खरे ठीक छै। लड़का के देखै लेलियै, लड़का अच्छा देखा अच्छा दियौ। लड़का के देख। हाँ। हाँ हाँ, तऽ लड़को के देखबै ने। आबऽ मे कनि मनि दिक्कत तऽ भेले हेतै। हाँ। टूटल कुर्सी मंगा दै छी, बैठियौ ने। नहीं नहीं, हमरा आरके ठरे ठीक छै। अच्छा। कोई बात अच्छा नहीं। आज कोनो बात नहि, कोनो आ ना बात नहि। सुनियो ना। आ, पानि तानि पीबै ने? पानि तानि, आ पानि तानि कनि पी लिअ। हाँ, आ, बचा दियौ। फूटल लोटा मे पानि लऽ कऽ आ। अरे बाप रे। फूटल लोटा मे पानि लऽ कऽ आ। कतऽ चलि एलियै? कतऽ फँसि गेलियै तऽ? एकर नाम गाम रे, बढ़िआँ लड़का छै। ई तऽ कहै छै फूटल लोटामे पानि लए कऽ। फुटल कुर्सी पर बैठे ला दैया, फुटल लोटा में पानि दिया पिलाई तऽ समझ। की भेलै, की भेलै? शीशा वाला गिलास में पानि पियै छियै। आ कोनो दिक्कत? कथी कहै छै, पानि छुकै ला नहि जाइ छी। कथी कहै छै, फुटल लोटा? फूटल लोटामे बाथरूममे अपन लागल यऽ पाइप। पाइप है तब की कोनो दिक्कत? नहि दिक्कत नहि, हमरा आरके रस्ते में आबै रहियै ने हाँ। तऽ दोकान से खरीद के पानि पी लेलियै, नहि पिए के हाँ, छै। हाँ, हाँ। नहि, कनिये अहाँ सबके कोनो दिक्कत नहीं है तऽ लड़का आरके हाँ, हमरा देखाबू लड़का ने। देखा दिअ, लड़का कथी कहै छै। अरे लड़का के तऽ ललका तैयार है, ललका तैयार है, चलि गेलै लड़का। ललका तैयार है, देखियौ ललका तैयार है। नीक से रहना बौआ रे, ठीक से रहना। नीक जकाँ रहना। बौआ रे, रे बौआ, ई के छियै? इहे ने छै हमर बेटा। या देखियौ खुशी में जे एकदम पागल भेल छै जखन से कहलियै खुशी से लागल छै। हाँ, गोर लागल बौआ, गोर लागल, गोर लागल, गोर लगै छी, हाँ, खुश रहू। अहूँको गोर लागल। गोर लगै छी। हाँ, ई ना, ई इंग्लैंड में पढ़लियै एकरा, तें से एहन वेशभूषा छै। तऽ इंग्लैंड में पढ़ै रहियै तऽ ई लड़की जकाँ बान्हने या केश फैशन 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 चलल चलल छै। देखिए तऽ ई कथी पिन्हने या? ई हमर नाला है, चल मेले घोल हाथ टिक टिक। खुशी में खुशी में केना करै छै बच्चा भऽ हमर। गेलै, भऽ गेलै। भऽ गेलै बाबू, भऽ गेलै। एतऽ अहाँ सब घरे केना रह- गाली तलेबे नहि गाली। आ अखनिये चलबही, रुक ना। ई तऽ बेदरो से बदतर या, केना बियाह करब? समस्या में कथी कहै छै ओ बाप रे, नहि एहन लड़का तऽ देखै में ठीक लागैया, लेकिन लागैया हमरा कि ई तऽ ओकर शादी के कपार जरि जायत। कपार जरि जायत। सब दिनका लेल टेंशन। अच्छा अच्छा, अहाँ सब पहिने बैठियौ। किस्मत बाप रे। जोड़ल छै जे बियाह करबै। समझैयौ ने कनिको। बाप रे आ बाप। बच्चा छै, लड़का ने छै, खुशी से बौआ। अरे ए घुसि गेलै रे बाप रे बाप। ए, ए, बाप घुसि गेल छै। बाबू छौ बाप रे। बाप रे, तब तऽ हमर ननद के तऽ मारि देतै। भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै बच्चा छै। अरे खुशी से एना करै छै, खुशी से। बड़ नीक लड़का छै हमर। उ बंद कर। बियाह हमरो भेल छलै ने, हाँ। अहिना खुशी से अहिना पागल करै छलियै। छलखिन ई पहिने। आ, कोनो बात छै। हाँ। हाँ, बियाह हेतै ने, हाँ। साफ ठीक भऽ जेतै, हाँ, साफ अहाँ ठीक जे भऽ जेतै। बियाह अहाँ कऽ तऽ लेबै, ठाढ़ किया बड छी? नीक भऽ जेतै बौआ। देखियौ देखियौ, इहो हीरो बने ला चाहै छै अहाँ जकाँ। अच्छा कोई बात नहीं, बाबू कोई हम बात नीत नहीं। ल दैतियै। अच्छा अहाँ सब एना ठाढ़ केना रहबै? फटलाहा चटाइ लऽ कऽ आ रे। बाप रे, फटला चटा तऽ कतऽ नीक पर लगै फँसि छै हमर गेलियै? बच्चा, कते नीक की लगै। फटलाहा करबै? चटाइ लऽ कऽ की आ करबै जल्दी। बताउ? गद्दा पर बैठे छियै आ फटला चटाइ पर देतै बैठे लए, कतऽ आबि गेलियै? ई लड़को छै जेना नहि करबै कुटमैती घरमे। कुटमैती। नहि नहि। आ, अहाँ सब कात किया भऽ गेलियै? एम्हर एम्हर आउ ने, एम्हर आउ ने। हाँ, एना सुनू ने, हमरा आरके चटाइ उटाइ पर बैठे के ठीक छियै, हम जरूरी तऽ नहि खड़े छै। ठीक एना खड़े ठीक छियै। सुनू ने, हाँ। एगो गीत गाबि कऽ सुना दियौ ने। एना गीत तीत कथी हेतै? हाँ, नहि, सुनू। नहि होइ छै एकरा ए, गाय। ए, ए, गबै छै। आ, सुनाउ, बेटा, सुनाउ, एकटा सुनाउ। गीत सुना दह, गबै छै। हाँ, हाँ। बड़ नीक गाना गीत सुना गबै दियौ। छै हमर हाँ, बेटा। डांसो करियौ, डांसो। ई कथी करै छी? आ, गाना सुनतै, कुटुम सुने दियौ ना। भागि जेतौ कुटुम, नहि बुझै आ छी। ओकरा शौक छै गाना सुने के। जे करऽ के छौ से कर। आ तहन बौआ के गबैया बना देतै तब। की भेल? दाना नहि दैये। आबैया? आबै है, आबे है, आबे। दाइ तऽ बौआ। मन तले थी लावत देखियौ। बेलो लाते कते सुन्दर उत गबै दी दवानी लदऊ आ कोना थौतिन थंगे कात तल तौ लगा के माथल दानी लदऊ। दे मारा ने रे। की भेलियै? आ 7-10 जूता मारबू घीच कऽ, ई तऽ अहिना ठाढ़ रह। आ बड़ खुशी छै मन में, बड़ खुशी छै। हाँ हाँ। हाँ। अच्छा आ कहलहुँ रिश्ता बुझियौ एकदम फाइनल छै, बुझलियै ने? हे। हाँ, हमरा कोनो लेनदेन के कोनो जरूरत हाँ, नहि। कोनो जरूरत भगवान नहि। बड़ संपत्ति देने हाँ, छै। एगो बतली बतली लेबे, एगो बतली। अरे बाप रे, आर कुटि देबो एखने, बुझलियै? चुपचाप। नहि बुझलियै? नहि नहि नहि, कहै छै भैंसी चाही दूरा पर। देखियौ। अच्छा। हाँ। बियाह तऽ बुझियौ एकदम फाइनल अछि, हमरा तरफ से कोनो दिक्कत नहि। आब अच्छा। अपने सब जे छै ने, ई बकरियो चरबैया बाद में नहि जाकऽ? नहि नहि नहि, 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 नहि। एकरा मोन छै कि बकर नहि होइ छै बकर, हाँ। से देखै छी लोक सबके पोसने तऽ मोन होइ छै, तऽ कहलियै बड़का बकर रे सोनपुर मेला से आनि देबो। हाँ। अच्छा। बढ़िया बात छै ने, बकर रहतै अपना दरवाजा पर। नहि नहि। हाँ। अच्छा, आ ठीक कहलहुँ छै। कि हाँ। जे अपने सब अब भोजन कनि कऽ लियौ। हाँ हाँ हाँ, कनिये हाँ, कनिये हाँ, हाँ, भोजन बड़ा पानी। व्यवस्था केने छी एकदम से। अतिथि देवो भव, आब अहिना एते जिद केना करै छियै तऽ जेथिन? चलू। हाँ हाँ, आब ठीक छै। नहि बुझलियै। कथी तरह बाबू? खाना खाना। अहाँ तऽ जल्दी दहा ना। हाँ, दै छियै दै छियै, हाँ। खाना पीना ठीक। नहि, कनिये रे खा। बसिया खाना लेने आ। हाँ, बजलियै, अरे बजलियै। बाप रे, बतिया बाप रे। खाना। बौआ बसिया खाना लेने आ रे। हाँ हाँ, सुनो, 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 दाल सुनो। भात तरकारी सब। छोड़ू छोड़ू छोड़ू, छोड़ एना दीजिए, सुनू। छोड़ दीजिए। हे, एना आबू। ले ले हे, सुनू सुनू। की भेल की भेल? कुछो नहीं, एक सेकंड, हम अपने में विचारै छियै। विचार एना सुनू, अपना आरके तऽ ताजा भात कुत्ता के गाय के दए दै छियै रोटी आर, ई बसिया भात रखने छै अपना आरके खाय लए। जिंदगी में कहियो न खेलियै रह। ओ तऽ दुखे दुख लिखल छै। बताउ, एलियै तऽ टूटल कुर्सी दऽ रहल यऽ बैठे लए, फाटल चटाइ, फाटै चटायल दऽ आ रहल यऽ, फूटल लोटा में पानि पानि दऽ रहल यऽ, आ ओ बसिया भात खियाएत। एहन घरमे रिश्ता नहि करबाक यऽ अपना सब। कथी कहै छै नहि। सुनू ने, अपना आरके निकलू एतऽ से, ठीक यऽ? हाँ। ए, चलू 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 चलू। ए सुनू सुनू। नहि, की भेलै? की भेल? रुकू ने कनि। की भेल? खेलिए ने, बैसलिए ने, किछो। नहि, नहि, की भेल? रिश्ता फाइनल बुझिए ना। नहि नहि, हम कथी कहै छी, हम एहन घरमे रिश्ता नहि एहन करब। घर में की भऽ बाप के अलुआ कथी कहै छै रिश्ता करब? फाटल चटाइ आ टूटल टूटल लोटा कुर्सी पर में दै छियै अहाँ पानि बैठेला, लोटा हाँ? अथी फूटल लोटा में अहाँ पानि दे पिएला, आँय? हाँ? ई बसिया भात दै छी आ कथी कहै छै फटल चटाइ देब? आँय? हमरा हमरा एहन घर घरमे रिश्ता नहि करबाक यऽ। अहाँ कथी कहै छै? चल, हमरा हमरा घर में बसिया भात आ की हमरा घर- टटका भात कुत्ता मैना के अथी खियाबै गाय माल छै। सब खाइया, कथी कहै छै? यो यो सरकार। चल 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 चल। यो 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 सरकार, सुनू ना सुनू ना। ये, की भेलै ये? रुकू ने। अपने सब नाराज किया भऽ गेलियै? कोन एहन गलती हमरा सबसँ भऽ गेल? आइ तक कते कर कुटुमैती गेलियै हन। हाँ। बताउ, ये टूटल कुर्सी पर दै छियै हमरा, कहै छियै फूटल लोटामे फूटल पानि लोटामे दै पानि छियै। दै छियै, फटल चटाइ पर हमरा बैठबै छियै, बसिया भात ई सब। खियाबै घरमे छियै। कर अथी कुटुमैती नहि करब हम। हाँ। ए बाप रे, ई भगवान। बसिया तसिया भात हाँ, राखै हमरा छै सबके काजी, घरमे हमरा रिश्तेदारी नहि आरके एते फैसिलिटी में रहै छियै, वएह बसिया भात खाइ ले। नहि, एहि घरमे रिश्तेदारी नहि करबाक। नहि यौ सरकार, सुनू ना, अहाँ सबके जे सोचि रहल छियै से बात नहि छै। की बात? बुझलियै ना, ओ बात नहि छै जे अपने सब यौ। धोता था देले बाबू, धोता था देले, धोता था देले। सार चुपचाप रह, डाले तमाचा मारो। झोटा। देखियौ, हमरा जे छै 5टा बेटा। हाँ। हाँ, ई तऽ हमरा पता अछि। हाँ, 5टा बेटा अछि आ जनम लै जे पाँचो बेटा तऽ ई मौगी हा जे छै, मौगी मौगी हमर, हाँ, ये बेटा सबके नाम रखने छै। ना। एकटा के नाम छै टूटल, बुझलियै? एकटा के नाम छै फूटल। बेटा सबके नाम हाँ, की छियै? एकटा के नाम छै फाटल अरे आ बाप रे। एकटा के नाम छै बसिया। अरे बाप रे, हाइये, बाप रे। तऽ लोग सुनू ना सुनू ना, ई कुटुम्ब लोग सब कहलकै ना कि ई सब नाम धेला से बच्चा के लंबा उम्र होइ छै, जियै छै, ते दुआरे ई सब नाम धेने छियै। बाप रे बाप रे। हे। अहाँके की नाम छियै? हमर नाम मंगला। मंगला? मंगला मंगला। आ फाटल केकर नाम छियै? फाटल सब है उधर है, फाटल फूटल है, बसिया सब घर में ही काम। आ मंगला नाम यऽ तें बियाह नहि होइया। आ भऽ जेतै, अहाँ कऽ लेबै, अहाँ कऽ लेबै, भऽ जेतै। ई केना करते? पहले तो था दी तू दाई, देखती कपाल फूटल है। आँय? कपाल फूटल है। अच्छा। सब बेवकूफे छै। चलियौ ने, कने कने संगे छै से भोजन तोजन ना, कर। आब अच्छा, ए, कनिये कनिये। अच्छा, तऽ ए, रिश्ता अहिना केना पक्का जेबै? बुझियै ना। लिता फाइनल भ देले ने। तू चुप न रे। की करबै रिश्ता अब करबै? तोरा कहै छौ तऽ मुँह ई बंद कर। लड़का जे अथी जकाँ लागैया, बेदरा जकाँ, ना बुद्धि। हमरा तऽ कुछ औरे बुझायल रहै जे फूटल फाटल ई सब हमरा बुझाइ छै, सब कुछ कहलक ओ जे तऽ बुझा- टूटल टूटल कुर्सी पर देलक, ई तऽ नाम रखने छै बेटा बेटी। ओ तऽ समझ गेलियै बताउ। ने। तऽ ठीक यऽ, तब मंजूर करबै रिश्ता? कऽ लियौ, की करबै। ठीके छै, तऽ अहाँ जेना करू। हाँ हाँ, ठीक है, हमरा रिश्ता पक्का यऽ। पक्का छै फाइनल ना? भ देले। नाम नाम हमला बियाह होते, नाम नाम हमला बियाह होते, अच्छा, हाँ। हमला बहु होते। देखै छियै, खुशी से नचै छै, खुशी से नचै छै। अच्छा, हम पंडित जी सँ आ पतरा ततरा के अनुसार डेट फाइनल कऽ लै छी। हाँ, हाँ, कऽ आ अपने के हम खबर डेट केला फाइनल करबा? अखने तलना थेंदू लके मांग भरि देबे। बाप ठीक छै। रे। आ कनि बढ़िआँ से, हमर छोटकी ननद छियै, बढ़िआँ से शादी ओकर करबै। कनि नीक से हो। धूमधाम से। चुरकी तुरकी सब कटवा लेब। नहि, नहि, सब सब हाँ, सब शादी सब मे ठीक। सब भऽ जेतै ई नीक। जे लटकेने छियै, ई कथी छियै? आ, खुशी ये, रहै छै। इंग्लैंड के फैशन छै, इंग्लैंड अच्छा, के। अच्छा। इंग्लैंड के फैशन? हाँ हाँ। इंग्लैंड मे एना रहै छै। हाँ, तऽ ठीक यऽ, एकरा बढ़िआँ से कनि हाँ। आ शादी मे एना नहि डांस उंस करबै, गाना उना नहि गाबै। नहि। कहतो भी तबो नहि करब। हाँ, डर हर तहिया बात तऽ छै। बड्ड नीक हमरा सबके रहतै। बड़ नाम गाम छै। आइ जे एना जे कोइ नचत तऽ लोक नहि, सब नहि, की कहतै? नहि नहि, एना नहि ओ नहि करतै। करतै, बियाह हेतै ने। एना नहि। पंडित जी हम कहने एकर छथिन एकटा सुंदरता के जोशी। लिए हम मंजूर कर लेबै हाँ हाँ रिश्ता, हाँ। ठीक यऽ? हमरो बाप बियाह केलकै ने, हमरा तऽ सुन्दरे पर केलकै। ठीक छै। अच्छा, ठीक। ठीक छै, चल, हमसब चलै छियै। हाँ। ठीक है, गोर लगैती। खुश रहू, खुश रहू, खुश रहू। बाबू, अब हमर बियाह होते, अब हमर बियाह होते, अब हमर बियाह होते। मचोर अरे, केना करै छलै ई मचोर? केना करै छलै ई मचोर? केना करै छलै? कते भाग से उ कुटुम तैयार भेलै, देखलियै? हाय। केना हाँ कहि देलकै, बाप रे बाप। हाँ, हमरा तऽ हमर करै छै तऽ पढ़ाइ। एकदम से जी अटकल छल। हाँ। जे हो कुटमैती नहि हेतै छौड़ा के कारण। लेकिन भऽ गेलै। धन्यवाद दियौ जे रिश्ता हुनका सबके- कबूल कऽ लेलकै। हाँ, भऽ चलू, अब गेलै। बियाह के तैयारी चलू, करब। चलू, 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 चलू। चलू, चलू, चल, बियाह के तैयारी चलू।